तब ना। देखी देखी की करै छी मंगला, ई की करै छी तू? खाना खा ले। हाँ, मैं खा लियो, जाइ छी हम पढ़ै लए। हे जा, नीक से जइहा, ककरो रास्ता पैरा में टोका चालक के नहीं चाहिए, छौड़ा मनसा के तो और नहीं की। नहीं टोकै छी। हाँ, मैं हम अपना एना में पढ़ै से मतलब हाँ, रखै। एना में माय बाप के हसारत होइ छै कि रास्ता धेने जइहा आ पढ़ के आ चुपचाप चलि अइहा, एम्हर ओम्हर नहीं तकिया ककरो दिस। ठीक छै बा। नहि तऽ अहिना उधबा उठा देतो, की करबे? गाँव मोहल्ला ककरो नीक देखऽ चाहै छी आ पढ़ऽके जिद बनने छै तऽ मनो नहि कऽ सकै छी। देखी मैं, आब मूर्ख के जमाना थोड़ी रहि गेलै। आब पढ़बै लिखबै नहि तऽ हमर केना शादी बियाह ओ हेतै? हम बुझै छी ने। हाँ। लेकिन आओर लोग नहि बुझै छै। पेच लगाबऽ के अलावे सही समाज नहि बुझै छै, ओतबे ओकर काजे छै। एहि लेल जइहा नीक जगह की भुजिया रोटी कऽ देल खैला। हाँ, खेलियै हम। ठीक। जाइ छियै। ठीक। ठीक, हमरा लए चिंता तू नहि करी हमरा। समय से चलै है बाबू ने की। ठीक छै, ठीक छै, जाइ छी मैं। ठीक। जब तक नहि आयल रहै छी तब तक हमरा टेंशन होइत रहै। की करू, बेटी तऽ हमर नीके छी, ककरो नहि आँखि उठा के देखै छी, लेकिन गाँव समाज जनै छियै, नीक करियौ तैयो, बेजाय करियौ तैयो। तो फिर इजहार करो कहीं न फिर दे। ई अभी तक ई छौड़ा नहि एलै हन आ एकरा चक्करमे ने हमरा रोज रोज इसकुलके लेट भऽ जाइ छै। आ एकरा कहै छियै रे बादमे, इसकुलके बाद मिलल करिहेँ, तऽ नहि नहि, इसकुलके बाद मिलबै तऽ हमर माइयो नहि ने आबऽ देतै। इसकुलेके बहाना पर मिलै छी। देखिए देखिए, कतहु नजर आबै छै ई लड़का, कतहु रहि जाइ छै छोड़ा। आइ हम कहि दै छियै, आइके बाद एना करतै ने तऽ हम भागि जेबै, हम नहि मिलबै आर एकरासँ। ओहो, यानी कि तऽ तू छुपकल रहै छी की? छुपकल नहि रहै छियै, बस देखैत रहै छियै कि तू कथी कथी सोचैत रहै छी। हम हमरा लेट भऽ जाय आबैमे तऽ। हाँ, गुस्सा चढ़ैत रहै छौ। कैला? कथी लए जानै? एक दिन एते लेट कऽ देलियै तऽ एते गुस्सा, काल्हि कोइ दोसर लऽ कऽ चलि जेतौ तऽ? मारि देबो। आँय? तोरा मारि देबो दोसर के लऽ कऽ जेबही तऽ। सुन ने। की? देखै छी, हमर माय हरदम हमरा सिखबैत रहै छै आ तैयो हम देखै छी मायके सिखायल नहि करै छै। हम तोरासँ बतियाइत रहै छी, हमर माय कहतै छोड़ा मर्दवादी से नहि ताकिए है, एना नहि करिए, ओना नहि करिए। हम मानै छी ककरो बात? अरे, सबके गार्जियन ऐसे ही कहे अपन अपन बाल बच्चा के कि अच्छा काम करिहा, नीक काम करिहा, गलत काम नहीं करिहा, लेकिन बाल बच्चा तोरा ऐसे हमरा ऐसे बात माने वाला है कि? मानै वाला जगह नहि मानबै। प्यार मोहब्बत, देखी, प्यार बगैर जी नहि जी सकै छियै? प्यार बिना जिंदगी अधूरा है। जे इंसान ई धरती पर जन्म लेलक, प्यार नहीं केलक, तो फिर धरती पर जी के कोन फायदा? सही बात। सुन ना। की? हाँ से बियाह कऽ ले ना। अरे, तू जखनी कहबी तखनी हम तैयार भऽ जेबै बियाह कर ले। सही में? सही में। सही में? तोरा से प्यार जे करै छियै सच्चा। अच्छा। हाँ। तऽ जब तू सच्चा प्यार हमरा से करिते छी तऽ आइ साबित करे दे। देखी, हम सिन्दूर लऽ कऽ एलियो। सच्चे? कियाकि हमर माय हमरा शादी बियाहके बात चलबैत रहै छै, बुझली? अच्छा। आब हमरा डर लागैत रहै छै जे हमर माय अगर कहूँ अन्हर चटकीमे करि देलकै हमरा ककरोसँ बियाह, तऽ हम अपना प्यारसँ हम दूर भऽ जेबै आओर तोरासँ हम दूर नहि जाय चाहै छी। आ ई बात अगर पता लगतौ तोरा मायके तब? बादमे अगर पता चलि जेतै ने तऽ हम झेल लेबै। की बुझली? जे काम अगर आदमी कऽ लै छै तकरा बाद पछतावा सिवा किछु नहि मिलै छै। ताहि दुआरे हमरा तोरा अगर शादी भऽ जेतै तऽ हम ई चीजके जखन खोलबो बातके जे हम मंगलासँ शादी कऽ लेली, नहि करबो, तखन तू हमरा खाली सपोर्ट करबी की? ठीक है। की करबी तऽ हमरा हाथ धो के पीछे पड़ल है। एकरा मनाबैके लेल तऽ हमरा झूठे फूसके तऽ मांग भरही पड़तै। ठीक हूँ, तोहर खुशीमे हमर खुशी, बस खुश। देखी, जब सच्चा प्यार करै छै तऽ एक दूसरे के खुशे ने रखबै दुनू आदमी। देखै बाप रे, छी। कते सिन्दूर तू लऽ लेलही। हमर माय ने रखने रहै एना कऽ, अपना लए करै लए। काल्हि की तऽ लेबे केलियै, लेबे से हमर माय नहि केलियै सिन्दूर, तऽ हम लऽ जाइ छी हम ओकर। बस प्रणाम करी न। अच्छा, भूलि गेली, भूलि गेली। आइ से हम दुनू पति पति पत्नी। आब तऽ खुलि के रोमांस कऽ सकै छियै ने? हम्म, एकदम। पहिले तऽ तो हिचकिचाइ छली कि नहि, एना नहि, ओना नहि। हाँ, की? हाँ। आब तऽ दुनू गोटा पति पत्नी भऽ गेली। हाँ, तो चश्मा में मुँह देख लियो हमर सिनूर के कते दिन तब देखियो। तोहर घर वाली बनि कऽ बड़ी खुशी लागल। आब तऽ समझी हमसब जखनी चाहबै तखनी भेंट कऽ सकै छी ने। आब तऽ हम दुनियाके डोर तोड़ि कऽ हम तोरा पास दौड़ल चलि अयबै। जखनी कहब तखनी चलि अबी, दिन हो चाहे राति हो। जखन कहबी तऽ तखन। सच्ची। 12 बजे रातिओमे हम चलि अयबै उठि कऽ। हमर माय बाप हमरा पर लाठी भाला बरसा देतै तैयो हम तोरा लग चलि अयबै, किएकि तू हमर पति भऽ गेली। अब तू हमर पत्नी। अपना पति के लिए हम कुछ भी कर सके। ठीक, लेकिन सुन ना, सिंदूर लागल देखतो तोर मम्मी तो कुछो नहीं कहत। जाइत घुरती पोछ लेबै। ठीक ठीक। की ई बात सिर्फ हमरे पता हो, तोरे पता हो आ तेसर केकरो मालूम है तो ऊपर ऊपर वाला के, वाला के। भगवान के। भगवाने के ने साक्षी मान कर आदमियों आर के बीच में सिंदूर दै छै। हाँ हाँ। तब आब कह, हम जाइ छी। हँ। ठीक हो। हँ? काल्हि खुना फेर तू भेंट करे ला चली। तू जखन बोलबी हम तखन आबि जेबै। बस सुन ने, कनि मिझा दे ने तऽ। नहीं, तू जो रास्ता में अपन मिटा लिहे। ठीक छै, ठीक छै, जाइ छी। हम केना मिटबो? हम तोहर मांग भर लियो ना, हम मिटा देबो? नहि नहि, सॉरी सॉरी सॉरी। ताहि दुआरे। नहि बुझा आबै छै अभी हमरा। सुन ने, तोरा छोड़ि कऽ नहि जाइके मन है। तो रह ना, के को तोरा जाय ले, तू हमरा तऽ रह। आब तऽ बियाह कऽ लेली, तू हमर पत्नी भऽ गेली। हँ, से हम तऽ तऽ कहै छियौ तू चल हमरा घर। नहि आबै छी, हम जाइ छी घरे आब। ठीक। की? ठीक। फेर आइए ने। ऐसे ही जेबी सुखले सुखले ना। ठीक, फेर काल्हि भेंट करै छी, बाय। बहुत दिन भऽ गेलै भौजी अङ्गना गेल, कनि जाइ छियै घूमि फिर लै लए। जाइ छियै नीक जकाँ। भौजी। कखन की भऽ गेल भौजी? बौआ, बैसू ने। कते दिनसँ अहाँसँ भेंट करै लए हमरा मोन लागल छलै, बुझलियै? अयबो नहि करै छी। केना एबै, काम धन्धासँ फुर्सत नहि होइत रहै छै। ए, कहिया एलियै सासुर से? सासुरसँ, सासुरसँ एला तऽ 4-5 दिन भऽ गेलै। 4-5 दिनमे भौजी गाय याद आयल? नहि नहि, याद नहि एलै भौजी। सुनू ने। चाय बनबै छी कनिके। चाय नहि, पहिले बात सुनि लिअ ने। कहू ने। अहाँ लए बहुत नीक बात लऽ कऽ हम एली हन, बुझलियै? सुनि कऽ अहाँ खुश भऽ जेबै। हमरा ला कोन एहन गप लेलियै जैसे हम खुश भऽ? कहू ने। अहाँके जे शनिचरी बेटी, हाँ, आब तऽ जवान भऽ गेलै। की भेलै जे? तऽ की भेलै, एना की अहाँ चौंक गेलियै बात सुनि कऽ? हँ, बेटी छै तऽ जवान तऽ हेबे टा करतै ने। नहि नहि, जवान छै, जवान छै तऽ एगो लड़का नीक हम देखली हन अहाँ बेटी लए, बुझलियै? लड़का? हँ। देखू, अहाँ लड़का देखने होबै जे बहुते पाइ कौड़ी लिअ वाला, दान दहेज लिअ वाला। अहाँ तऽ जनिते छियै, भैया मरि गेलखिन तऽ केना केना कऽ के हमरा नैहरा से अन्न पानि अबै छी तऽ दिन कटै छियै। आ हमर बड़का बहिनोइ छथिन, से 600 रुपैआ भेजै छथिन तऽ छौड़ीके इसकुलके कहुना कहुना ट्यूशनके करै छी, दिन काटि रहल छी। ओते पाइ कौड़ी वाला अहाँ कहबै तऽ हम केना बियाह करबै? अरे, ओते पाइ कौड़ी वाला अगर ओ धनीके छै कि ने, तऽ ओ सब पाइके भूखल नहि छै, बुझलियै? ओ सब आदमीके भूखल छै जे लड़की नीक आ चाही ओकरा। आ बेटीके हमरा लूर ढङ्ग, खाना पीना, घरके जते होइ छै, माय भौजाइके जे देल संस्कार आ बुद्धि ज्ञान रहै छै, से सब हम सब किछु अपना बेटीके सिखेले छी। सिलाइ कटाइ बुनाइ सब किछु अबै छै। पाइ हम नहि दऽ सकै छी बौआ, अहाँ बुझिते छी हमर अवस्था की छै, की हमर मजबूरी छै, अहाँ तऽ बुझिते छी। जहन भैये अरे, नहि छै, सुनू ने। हमरा बेटीके बापे नहि छै, तऽ दुख कोनो समझला से आ समझला एते टेंशन अहाँ नहि लिअ, बुझलियै? ओ सब पाइके भूखल रहै छथिन। एक बेर अहाँके हम की कहली, लड़की नीक हेतै ने तऽ पाइ लऽ कऽ की करतै? पाइ तऽ उठि पुटि जेतै नहि, आ मनुख जे नीक रहतै तऽ सारा जिंदगी साथ देतै, से कहू पहिले। बौआ, आँय? कोन एहन लड़का वाला है जे दान दहेज पाइ कौड़ी नहि लेतै, तिलक दहेज, हमरा बेटी से अहिना बियाह कऽ लेतै? एखन के समय मे एहन हमरा बुझाइया 1000 गो मे एकेटा कोई हेतै। अरे, हम कहलियै जे ओ लड़की नीक छै देखैमे आ बात विचार व्यवहार लूरि ढङ्ग सब चीज आबै छै। घरके जाइते मातर जेतै आ सभटा काज धन्धा उठा लेतै, बुझलियै? हँ, से तऽ सब किछु लूर ढंग सिखेने छी छी। सुनू ने। की? हम भैया के अपना फोन करै छियै हाँ। कि एकटा लड़का छै, आगा बात बढ़ाउ। तऽ नहि होतै तऽ हम अपना बहिनोइ के आ हम अपना भैया के लड़का के देखऽ लए पठा देबै, की? हँ, तऽ देखऽ लए अहाँ पठा देबै। लड़को नीके छै। अहाँके जे भाय देखता तऽ एक नजरमे लड़काके पसन्द कऽ लेत। हमर भाइये गार्जियन छी, कहलकै दीदी तू टेंशन नहि लीहे, शनिचरी के बियाह हम नीक लड़का देख के करब। आब अहाँ कहलियै नीक छै, कहीं लिखल होतै ओकरा होतै तऽ की कऽ सकै छी की? बहुते नीक छै आ भगवानो ने ई रिश्ता कटतै, बुझलियै ने? तते सुन्दर छै जे की कहू। आ ओकर माय बाप सब जे छै से माइयो बाप बड़ सुन्दर छै, तते नीक व्यवहार हुनका सबके छै जे की कहू। आ ये आ बौआ? लड़का टीचर जमीन- टीचर होइवला छै। जमीन हँ। जथा छै ने? जमीनो जथा छै, सब कुछ छै। केहन बात करै छियै? हमरा घरके बगलेमे छथिन। देखियौ, बेटी के माथ पर जे ससुरार में पाँचो धूर जमीन नीक जकाँ पड़े न अपन ओहि घर में करऽ के चाही, कियाकि सम कहै छी सम्पत्ति के श्रृंगार आ विपत्ति के आहार वएह हँ होइ छै। वएह होइ छै। की? हँ, ई बात तऽ सही कहै छियै। तऽ आगाँ बात बढ़ाउ ने। बढ़ाउ आगाँ करऽ के बात। तऽ छिते छी, जुआन बेटी के लेके कहिया तक ले माथ पर रखने रहबै। हमके दुल्हन बना ने तऽ दोसर लेके जाय। हँ भौजी, की कहू, अहाँके बेटी जहन ओहि घरमे चलि जेतै तब अहाँ कहब जे अंगुरी तोरा हमरा की करा देली, बुझलियै? तऽ बात आगाँ बढ़ाउ, ठीक छै? बात तऽ बढ़बे करतै आगाँ, एहि लए अहाँ किया टेंशन लै छी? चललियो। हैया देखी, आबिओ गेल अहाँके बुच्ची। नहि की गो बौआ, ठीक छै ने? हँ दीदी, गोर लागै छै। खुश रहू। गोर लागै छै। बाप रे, लूर ढंग सब किछु छै। अहाँ बात आगाँ बढ़ाबी। सुन ने, हम बुझलियै जे हमर भतीजी देख सुनैमे सुन्दर है आ बात विचार सबटा नीक है। जेहने हमर ओहि गाममे प्रशंसा चलै छै तेहने एकरो प्रशंसा चलतै। तऽ बुझलियै? भगवान आँय? नित मत देथुन। तऽ ठीक छै भौजी, हम जाइ छी। लिअ, ठीक आँय? छै, आबैत रहब। कि चाय पी लिअ ने कनि। के नहि, चाय नहि पियब, पीने छलियै अङ्गनामे, बुझलियै? आब हम जाइ छी। ठीक छै। बौआ गे, कहलियौ की, हाँ। पैर हाथ धो ला, नीक जकाँ भात तात तरुआ कऽ देने छौ, खा लिअ। एकटा गप कहियौ? की, बोल ने। दीदी आयल छलियै ने तऽ कहलकै हमरा गाँवमे एकटा लड़का खूब नीक छै, मास्टर छै, आ ओकरा ने नीक लड़की चाही, पाइ कौड़ी नहि चाही। तऽ एहन लड़का कहियो भेटै छै? जमीन जथा सेहो छै। आ हुना तोहर पढ़ाइ आब पूरा भइए गेल छौ, तऽ हम चाहै छी कि आइसँ तू पढ़ऽ लिखऽ नहि जा आ तोरा बात शायद बियाहके बात आगाँ बढ़ाबै छियौ। हँ, मामाके बजाके आ बड़का मौसाके आ पठबै छियौ ओतऽ, लड़का देख लेतै घर दुआर, आ तकरा बाद एहि साल सोचै छी फागुन तक ले तोहर बियाह कऽ देतियै। कहिया तक ले हमरा माथ पर तोरा दिमाग आर खराब भऽ गेलो हन? ज्यादा हमरा अथी नहि पढ़ायल कर। हरदम इहे सब ला बाजै छी तऽ तू कहै छी कि हमर बात नहि सुनै छै, एना नहि करै छै, ओना नहि कर। जब देखऽ तब बियाह के पीछे पड़ल रहै छै तू हाथ धो कऽ हमरा। के तोहर माय छियै हम, तू हमर बेटी छै। हम चिंता नहि तोहर करबू तऽ के करतौ? आँ? तोरा कभी पता रहै छौ जे ससुराल गेला के बाद बेटी के कते कष्ट होइ छै? आँय? हम सब कष्ट नहि झेलने छी अखन तक, तऽ झेलिए रहल छी। तऽ जे हमरा नसीब में यऽ से भोगै छी। तऽ तू चाहै छी हमर बेटियो इएह जिंदगी झेले? भगवान नहि करे हमरा जकाँ नसीब तोरा हो। हम नहि बियाह शादी यार करबो, से कहि देलियौ। बाबू ने हमर बियाह लए किया नहि तैयार होइ छै? कहिया तक हमरा माथ पर जवान बेटी के रखले रहबै यौ? ओ यानी कि तोरा हम बोझ लागै छी? के बोझ नहि होइ छै। बियाह भऽ जेतौ, तू 6 6 महीना हमरा ओतऽ रहिए ने। अगर 6 महीना तोरा कोनो रखै के छौ दिक्कत। बियाह के बाद में, तो तू अखनी हमरा 6 महीना साल भर रखना कुमार, जे हम पढ़ के अपन जीवन बना लेबे। आ बार बार तू हमरा बियाह के बारे में कहल नहीं कर। हम कहलियो ने, नहीं करबो, नहीं करबो, नहीं करबो बियाह। कोनो कमी तोरा पूरा पूरा होइमे दिक्कत कलियो कहियो? आँ बाबू ने, हमर बियाह आइ ने काल तऽ करही के छौ। एहन घर पर जेहन कहलकै या तेहन नहि दोबारा भेटतौ। एते नहि गिरबो भेटतै करबै ने। तैयो तोरा नहीं सुन भेटतौ ना। ना, हल धर तू अपन कर। एना नहीं किया बियाह, तू ओकरा से बात कर छी, तू अपन, हम तोरा लग नहीं रहबो। सुन ना गे। ना। बाप रे बा, कते माथ पर चढ़ल जाइ छै ई छौरी, से नहि जा की एकरा मनमे चलै छै। एना कहियो नहि किताब उताब फेके जाइ छलैया। बाप रे, एते सुतू बेर रातिमे समझबैत रहै छी। आइ जेना गप कहलकै तेना कहियो नहि चोरी करै छलैया। बियाह लए तैयार किया नहि होइ छै से नहि जा के मर जाइ। कथी ला ई छोरी फोन केलकै से नहि जान, हमरा कुछ समझमे नहि आबै है। फोन कऽ के कतऽ रहि गेलै? आबि गेलही? हाँ, आबि गेलियो। कथी ला फोन केलियै अचानक? सुन, कहलियो कि तोरा हम एहि दुआरे फोन केलियो जे जब देख तब हमर माय ने बियाह करैके पीछे पड़ल रहै छै हरदम। हम गेलियै एतऽ से एगो हमर दीदी छै से बैठल रहै, आ बियाह करै ला हमर माय जिद करै छै, बुझली? तऽ वएह दुआरे तोरा हम फोन केलियो। कहलियो कि तू तऽ हमर मांग भरे देलही ने, तऽ अपना घर आब लऽ चलही। तू पागल हो गेली कि तोहर दिमाग उमाग खराब हो गेलो? सने कुने तऽ नहि गेली? हमर दिमाग खराब भऽ गेलै? की बाजि रहल छी तू? हमर दिमाग खराब भऽ गेलै? देख, तोहर माय तोरा जहाँ कहे बियाह करै ला, तू बियाह करै ला तैयार भऽ जा। ई तू की बाजि रहल छी? एकदम सही बाजि रहल छियौ। यानी कि तू जे मांग भरि देलही, हम तोहर घर वाली भऽ गेलियौ, आब तू ही हमरा कहि रहल छी दोसर से बियाह करै लए? अरे, कोन मांग भरलियै? एहन एहन मांग हम कते लड़की के भरि दिन छै, तोरा पता हो? सिर्फ हम लड़की के यूज करै छै, यूज, और कुछो नहि। कमीना, तऽ तू यूज करै छी? सिन्दूर डाल के लड़की के यूज करै छी? अरे दोगला, तोरा सिन्दूर के महत्व जानै छी तू? आँय, जे एक चुटकी सिन्दूर के कते वैल्यू छै, तोरा पता छौ? तोरा नजर में वैल्यू होते, लेकिन हमारा नजर में कुछो नहीं वैल्यू है, की बुझलिही? आ तू, तोरा की लगलो? कि मांग में हम सिंदूर भरि देलियै तऽ की तोरा हम अपना लेबो आ तू हमर भऽ जेबही ई जिंदगी में नहीं भऽ सकी हो। कमी ना तो किया देली सिनूर, किया देली सिनूर? अगर तोरा यूज करे के छलो तो तू हमरा सिनूर किया देली, बोल। ई तऽ सिर्फ देखावा छलै, एगो नाटक छलै। ओ यानी सिनूर दऽ देबै तऽ ओकरा जखन बोलेबै जे करबै हमर लाइसेंस रहतै करे के। हाँ। आ ओकर बाद ओकरा हम फेंक देबै कमी ना तो। आखिर हम तोरा से शादियो के लिए तऽ जानलकै के सिंदूर देले तऽ सिर्फ हम आ तू और तेसर कोई नहीं, के बुझली? पापी, ओहि भगवान से डर जे भगवान के तू भगवान साक्षी कथिया। बनेली, ओहि भगवान से डर। तोरा भगवान के जब डांग लगतो ने तो तुम नहीं बच पेबी। बस कान खोल के सुन ले, आई के बाद तू फिर हमरा से मिलना जुलना बंद कर, हमरा से मिलिया जुलिया नहीं। आ तोरा प्रणाम कर छो तो अपना रास्ता हम अपना रास्ता। एना केना तू हमरा छोड़ के चलि जेबही? कहै छो कहला छोड़। जेनाही तोरा से हम मांग भरवा लेलियो, कहला ओहिना छोड़, तोरा घर में कहला जेबो। छोड़ के बात कैल कर नहीं जे कह छोड़बो। देली। छोड़। नहीं छोड़बो। छोड़। नहीं छोड़बो कमीना। टंकी नहीं कर यहाँ नहीं पर कह छोड़बो। देली हम। हम जेबो तोरा संगे। हमरा हम तोरा संगे? संगे जेबो घर। वो हमरा घर के सपना नहीं देख, की बुझली? तोरा ऐसन ऐसन भोली भाली लड़की के कते फंसा के हम यूज करके छोड़ दिला, तू कब खेत के मूली छा। आ बियाह हम अरे घरे से कऽ लेबै, तोरा की बुझाइ है? तू आरो हम लड़की कोनो के यूज- राजकुमारी से करबै बियाह, राजकुमारी से। तोरा अच्छा। ऐसन फटीचर से नहीं। अच्छा। गरीब घर के बेटी से। कमीना, अखन गरीब घर के जखन यूज करै छी तखन गरीब घर के लड़की नहीं देखाइ छौ तोरा, लेकिन हम तोरा साथे जेबो। हम ओहि लड़की में से नहीं छी कि जे तोरा धमकी से या तोरा अथी सब पीछा छोड़ देबो। हम तोरा साथे जेबो, घर तक साथे जेबो। तू चल। तऽ तू कथी करै लए चाहै छी? कथी करै लए चाहै आँय? छी? हमरा घरवाली बनेलही तू, हमरा मांग भरलिही तू, हमरा यूज कलही। हम अपन जिंदगी तबाह वाला जिंदगी लऽ कऽ केकरो आरो के पत्नी बनबै? हम तोरा घर जेबो। एहिमे हमर कोन गलती है? आँय? तोहर तोरो गलती हो, हमरो गलती है। तो जब तोहर तोरो मज- गलती छौ तो तू अपना गलती के एक्सेप्ट किया नहीं करै छी? कर। तोरो मजा मिललो, हमरो मजा मिले। अच्छा, तू उहे मजा के तू सजा भोगेले। तू अपना घर लऽ जेबी हमरा? तू हमरा सिंदूर देने छी तो अपन बीवी बनेने छी। हम कहियो नहीं लऽ जा सकै छियो, बस। केना कह नहि देना लऽ जेबही? आ तो अपना दिमाग से है ना, अपना भेजा से हमरा बारे में हटा ले ख्याल। कभी नहीं, कभी नहीं भऽ सकै छै। मरतो दम तक तू हमरा मांग में सिंदूर भरली हन, हम तोहर पत्नी भेलियो, आइ तक तोरा सिवा केकरो अपना बदन पर हाथ तक नहीं हम लगबे देलियै कमीना, और देवता समान तोरा हम पूजलियो, तकर सबल ही देली कमीना तू हमरा। कहै छौ, छोड़। तोरा हम छोड़बो नहीं, तोरा हम छोड़बो नहीं। कहै छौ, छोड़ ना, कहै छौ। एक बार कह दिलो ना, बात समझल कर आ ज्यादे हद से फालतू नहीं बढ़ल कर, की बुझली? पापी, पापी, तू कौन जन्म के बदला लेली तू हमरा से? तोरा मर्द बने के अहंकार छो जे तू मर्द छी तै तू कतनो बेसहारा लड़की के, कमजोर लड़की के तू यूज कर भी है तरह। भगवान कहियो तोरा भला नहीं करतो, कहियो भला नहीं करतो। और कान खोल के सुन ले, हम जब जेबो तो तब तोरे घर जेबो, तोरे बौका रहबो, तोरे बीवी का लेबो। ई तई जन्म है कि तोरा अगलो जन्म में नहीं भ सकी हो। अच्छा। आ ई सपना तू दिमाग से हटा ले। अच्छा, हमरा दिमाग से सपना कभी नहीं जा सकै छौ, कियाकि तू हमरा मांग भरने छी, तू हमरा यूज करने छी। अगर तू एना नहीं स्वीकार करबी ना, जाइ छौ गाँव वाला के कहै ला, पंचायती बैठबो, चिल्ला चिल्ला के सबके कहबो जे हम तोहर बहू छियौ, तू हमरा साथ एना ना कली। ओहो से निसाफ नहीं मिलते तो कोर्ट कचहरी के सहारा लेबो, लेकिन तोरा हम जान नहीं छोड़बो। तोरा की बुझ पड़ै छौ? तू मर्द छी, तोरा में ताकत छौ, औरत में नहीं छै। हम कहि कर रहबै। सुन ना, सुन ना। कहलियै ने। कोर्ट कचहरी जाके कोन जरूरत है? किया नहि, किया नहि जेबै? जब सीधे उंगली से घी नहि निकलै छै ने तऽ टेढ़ा करऽ पड़ै छै। सुन ना, हम तऽ तोरा अहिना मजाक करै छलियौ। अरे तू तऽ हमर छी तऽ हमरे रहबी ना। हम तऽ अहिना तोरा मजाक करै छी, तू खाम खाम तू गुस्सा जाइ छी फालतू के। छोड़ हमरा, एहन मजाक नहि चाही। नाराज केला भऽ गेली जानू? हम तोरा से बहुते प्यार करै छियौ आ तोरा बिना हम एक पल भी नहीं रहि सकै छियौ। कोन जरूरी है गाँव समाज में जाके तू कभी हैं तू हमर बदनाम करबी? हमर इज्जत तोहर इज्जत ने। तऽ तू ना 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 हमरा करेली। तोरा हम प्रेम से कहलियो जे तू हमरा से शादी केने छी तऽ तू अपना घर लऽ चल, हम ककरो और के पत्नी नहि हुअ चाहै छी, लेकिन तू हमरा कहै छली ना। तू लेकिन अपन रंग देखा देली ना जे मतलब की कर सकै छी। हाँ। अगर तोरा कहियो छोड़बो तऽ नहि तऽ हम एहि लऽ कऽ रंग देखेलियो कि हम तोरा से सच्चा प्यार केने छी। लेकिन तोरा ई दुनिया में रहे देबो तब ना। देखी, देखी की करै छी मंगला, ई की करै छी तू? आ, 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 जोर आ, आ, आ। जाती आब गांव समाज में कह जा। जाके कहिया थाना पुलिस कोर्ट कचहरी। तोरा ऐसन ऐसन लड़की के साथ ऐसा ही होय के चाही। थू।